कतऽ रहै छै नहि रहै छै पता नहि चलै छै। की करबै बुढ़ारी अवस्थामे तेसर आब देखल जेतै छोड़ा कतऽ जाइ छै। आइ भरि दिना रहतै हमरा खेतमे, साँझ के तू पानि काटि लिअ। आखिरी नहि काटि लिअ, हमर उत्सव छै, सब पानि ढलकि जेतै तोरा। हँ, छोड़ा आबि रहल छै। हँ, साँझ के तू काटि लिअ। ठीक छै, छोड़ा आबि रहल छै। जतऽ जाइ छियै ततऽ वएह बात लगल रहै छै, वएह बात लगल। पर की करै छी बाबू गो? की करबै रे, करबै छी से हम देखै छियै ने, तो दुनियाके लोग नहि देखै छै हमरा की करै छियै। मगर कथी लए ओते खिसिया छी गो बकरी? खिसियाबै रे तऽ की करबै रे, खिसियाबै ने तऽ की करबै? बुढ़ारीमे तोहर सब चीज हमरा से करबै छै। भनसिया के पठा देली ओतऽ नहिरा के, हमरा सब चीज करबै लए भेजा देने छी। तोहर बुझै छै से गाड़ी बात कुछो? एगो रे हमरा मन के बात तोहर बुझै छी? ओते नहि खिसियेबी रस। खिसियाबै केना केने रो? रस सब बजबी तऽ ई बात नहि रस हेतौ। सब बज के की करबै? बाप रे तू हे! बाप रे, बुझ की हे! एते दुनिया में लोग के ने जाने छै कहिया बुढ़िया मरि गेलै। हे! तऽ बुढ़िया मरि गेल तऽ हम की तोहर करब? बहुरिया के जाबही ओतऽ नहिरा के। तऽ की करबी तू? बुढ़िया तोहर मरि गेल तऽ बुढ़िया के लाबि कऽ तोरा लग राखि दिया? अरे तो बहुरिया के तोहर कथी लाबि के तब राखबही? तोहर तोहर करतो ई काम के से बने कहता। करतो, हमे नहि छै काम करे वाला, तू नहि छै। 4 दिन में ले हम की करबै? ए बूढ़ भेलियै, कतऽ देखै छै? से सब बाज ने बाबू को, कथी रोज से की बजू? और मन में की छौ से बात कह ना हमरा। मन में कोन बात रहै? 8 दिन तोहर बुझै छी? 8-10 दिन पर तू तोरा केना ने केना होइ छौ, तते टेम्परेचर भए जाइ छौ, 2-4 दिना फसि से कहै छियौ, हमरा टेम्परेचर बढ़ै छै, खाय बगैर हम मरै छियै। ओना भात तरकारीमे नून धऽ दै छै, एक घड़िया सुखा कऽ सुखा कऽ हेठी भए गेलियै से तो देखै छी। हैं, अखन जे विचार करै छी। सुनतै काका आर के की करी, रस सब बज ने। का का हम सुनेबे करै छियौ, तब तोरा हेतौ विचार मनमे। ई राख, ई राख। ई की राखबै? ओ तऽ तू हमरा तोरा पकड़बै मन में छी। की छौ बाबू? गोड़ लैके कहै छौ, घिनमा घिन नहि कर तू, बुझली? तोरा मन में की छौ सएह बात तू घिनमा कह। घिन हम नहि करै छियै, तोहे करबाबै छी। धन संपत्ति के कमी छै तोरा? कोनो चीज के कमी अवहेला करै छियै? कमी तऽ नहि छै, खाबे के आब सुखा के कोनो चीज के कमी छौ बाबू? तोरा खाय बगैर केना मरै छी? तोरा कोन चीज के अवहेला करै छौ से हमरा कह तऽ। अवहेला तऽ खूब देखै छै दुनिया के लोग। नहि टांग में तेल कोइ लगबै लए चाहै छी, नहि सेवा करै लए चाहै छी। ऐसा गाड़ी आब कुछो करे के छै हमरा कि नहि? हमरो छै पास में कोनो बात कि नहि? एगो रसे से बहि ने तू बात। की रस से बज? तू तऽ बुझ की पर जे खा जेबी हमरा घर। हे, नहि देबै। एहिठाम लोग देखै छौ तोहर सब तमाशा। पठा दै छी ओतऽ के, एहिठाम हमरा सब चीज बढ़ै लए कऽ गंगा बढ़ऽ पड़ै छै। तोरा हम कहलियौ को अंगना बहर बाबू? केना हेतै का? हमर बुढ़िया मरि गेलै। तोहर मन के बात हम बुझि गेलियै बाबू। तोरा ककरो ककरो लग टोल पर बजबो करै छी जे हमरा मन के चुमन कए ली, बूढ़ माय सेवा सुस्कार के करत? तोरा सएह मन छौ तऽ कए ले बाबू, हमरा कोनो दुख नहि छै। लेकिन एते जोर से मुँह झाड़ि के नहि बज, हमरा मन में चोट लगैया। तऽ चोट लगै छौ तऽ से बुझि लगा। जो, हम अपन विचार करै छी। तू तोहर संगमे साथी छौ ने, जाके ओकरा लए हिल मिल के अपन करबा तऽ कए ले, हमरा कोनो दुख नहि छै। तोरा और बुढ़ारीमे सेवा कए देतौ, और बढ़िया वाला बात छै। हमरा माय कहै लए भए जेतै अंगनामे, हमरा नहि कोनो दुख छै। हमर बाप बुढ़ारीमे बियाह कए लेलक, लेकिन ओते जोर से हमरा पर नहि बज, तामस चढ़ै हमरो। बेटा छियौ ने हम, जवान छियौ ने गो, जी धिया तऽ। पुता नहि ने छियौ। तऽ तब के बात के विचारो करही तो। हमरो एकटा बहुरिया छै, एकटा धिया पुता छै, गेल छै नहि। बहुरिया कतऽ छी ओकरा? एगो ओकर माय तुलसी दे अपन केना छै तऽ ओकरा अरे मने न तोरे छै। का बहुरिया तुलसी दापन आ तोरे सौस तुलसी दापन करै छै। ए बाप रे, तू तऽ साफे ने कोनो बात हमर सुनै लए चाहै छी गो। सब हम सुनै छी। ले तू अपन काका से, हम जाइ छौ काका के करू। तू अस्थिर रो बाबू, एको दे ने तू बस। बजबै हम ने जाइ छियै काका संग बात कए कऽ कहबै, एकटा नीक ताकि कऽ कए दे हमर बाबू के, जे हमरो झंझट हटि जायत, बाबूओ के मन कुछ लत हेतै। गोर लगै छै बाबू, लेकिन हल्ला नहि करब, पैर पकड़ै छियौ, कहै छियौ हल्ला नहि। हला तऽ यही शरत पर रहतो जे हमरा काम नहि करऽ पड़तो तब तू ने हल्ला। कुछो नहि कर, तू खो या सूत, तोरा हम जा, एकटा कनि नून कनि कड़कड़ा के धऽ दियै, सुखल जाइ छै। एगो वएह दालि तरकारी हम खाइ छियै बाबू, तऽ एते रसगर लगै छै यौ, थारी सहित हंसूत के खा जाइ छियै। तोरा केना केना नीक लगतौ? तोरा तऽ मन छौ कतऽ, बवन छौ कतऽ। बाबू, बुझि गेलियौ बात, तू जो घिना नहि अंगनामे, छोड़ दे बात, गोड़ लागि कऽ कहै छियौ, चल तू तू जा तब। ले तू चल। ओते नहि औगता बाबू, तू औगता जाइ छी ने तऽ हमरा लिए दुनिया अन्हार भए जाइए। तू बैठ। अच्छा, ले बैठ। हम जाइ छियै काका लग सलाह विचार करबै। एकटा भर भला आदमी अंगना मे कोई आबै छै, तू घिनबऽ लगै छै। बाबू, गोड़ लगे कहै छियौ, घिनमा घिन नहि कर। ले जो। हम जाइ छियै काका से सलाह विचार कए कऽ तोरा हम सब बात कए दै छियौ, तोहूँ अपन आराम से खैहा, हमरे मे खैहा, बुढ़िया लगमे रहतौ, सेवा सुस्कार कए देतौ। कमतीमे हमरो तऽ ओते मान सम्मान भए जायत, हमरो कोइ बेटा कहत, हमहूँ ककरो माय कहबै। ई बात बढ़िए वाला बात छै। तोरा अखनी बहुत उमर छौ, नहि कोनो दिक्कत छै हमरा। ले बाबू, तऽ हम ठीक छै बेटा। तू हल्ला नहि कर, तू काम एकोटा नहि कर, तू खाली खोए आराम कर। भेलै जो। मन भए गेल छै बाबूके, केना करबै नहि करबै, हमरा तऽ किछु नहि फुरै, केना कऽ हमर घर रहतै। बाबूके देखै छियै साफे एकदम ब्लड प्रेशर हाइए रहै छै, 4 दिन पर 8 दिन पर कोन झोंक आबै छै नहि आबै छै। एते रिसिया के कहीं आदमी बजलै कहियो उठा पटक भए जेतै। हमरा तऽ अपना नहि किछु फुरैया। आब मन कहै जे हम काका लग जाके एक सलाह विचार करै छियै, गो केना करबै, हम की करबै, तकर बाद कोनो बात करबै। बुढ़बाके तऽ चित भरि कऽ बैठा देलियै, ठीके छै, नहि कोनो बात।